देखियौ सत्यनारायण जी फोन केने छलै, कहलकै छल जे घटक आबे वाला अहाँके बेटी के, आ हम एतऽ पर बैस रहलियै। दाय अंगूरी, अंगूरी ई छौरिया कत्ता रहे से ने जाने, हट घड़ी खाली भगे फैशने ऐसर में चूर रहे। अंगूरी की कहत हो बाबू? गे तोरा कते बेर कहलियौ मुँह में सोंगरी हटा के रख, मुँह में सोंगरी हटा के रख, हट घड़ी तू मुँह में अंगुरी दऽ के चूसैत रहै छ अंगूठा के, ई सब एको दिन नीक लगौ। सुन ना की कहन बाबू? कहलियौ की आइ तोर घटक आवे वाला हो, त ई अंगूठा हटा के तकर बाद ओकरा सामने में जइहे। तोरा पता हो कते घटक घूम के चल गेलै? हैं कते तलबे बाबू? हम 12 गो घटक घूम के चल गेलै, 13वां कुटुम है। आ कते अथी कऽ के सत्यनारायण जी बुझै छी के एक नंबर दलाल है, उ केहनो से केहनो रिश्ता के उ जोड़ि दै है। ताहि दुआरे एहि बेर जे बात फाइनल होय के चाही, अंगूठा नहीं चूसी है कुटुम के सामने में, नहीं तो की कहते जे लड़की अंगूठा चूसै है। गे ई सब हटा ना, अब तोर शादी बियाह होतो, बुझली ही बाबू? हो हमर बियाह होते ना? सुन ना की बाबू? तोहर अब बियाह होतो, बुझली ही? हाँ तोहर बियाह होतो। नाम नाम हमर बियाह होते, नाम नाम हमर बियाह होते, बियाह होते बाबू। गे चुप ना, दम धर ना। हाँ तोर बियाह होतो, तू से घर जेबही। हम छह घर जेबै। हाँ। नाम नाम हम छह घर जेबै, हमर बियाह होते, बियाह होते बाबू, हम छह घर गे बात ई तू बात ही के बात ही रहि गेल। छह घर जेबै। आर के बेटी सब के देखै छी कते नीक रहै, तू ढल्ली के ढल्ली रहि गेल। जो जो तू तैयार होके रह जा, देखिए दूरा पर कुटुम सब आबे होते, जो आलो होते कही जो। केने घर गे? ये है आरो दूर है? नहीं आबि गेलै। आबि गेलै? कहाँ है? ये है घर छियो। ये घर है? हाँ सुन ना। हाँ गे बुझाई होगा, देख सुन ली है उनी देखी ना बुढ़वा बुझाई है के दुन। चल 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 गोर लगै आओ आओ आओ। नमस्कार नमस्कार नमस्कार, खुश रहू खुश रहू, जियत रहू। आओ बैसू बैसू बैसू। कते देर अहाँ सब लगा देलियै आबे में? बस लेट भ गेलै। बैसू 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 ना, अपना हूँ बैसू ना, बैसू ना, तब नाश्ता पानी के व्यवस्था करै छियै। बैसू 2 मिनट, जल्दी गेलियै। नाश्ता पानी छोड़ि दियौ अखन। बेटी के ने बाप छियै। हाँ तो बेचारा असगरुआ छै, लड़की के my नहीं छै, बुझलियै? अच्छा नहीं छै my लड़की? नहीं, तो एक एगो बेटी छै। अच्छा तो कहलियै कि जे कऽ लै छियै बियाह। हाँ ठीक हेतै तब ने कऽ लेबै, कि ओहिना कऽ लेबै? अरे एते गो राज संपत्ति अपने नहीं हतो, कऽ लिहे ने। ई सब ओकरे है? हाँ बहुते बड़का है घर। हाँ बाप रे, कोनो दोसर बेटा बेटी छै ओकरा? अच्छा देखै छी ठीक होतै तभी ना, केहनो पागलो झगलो से हम कऽ लेब शादी, ठीक होतै तभी ने करब। लिया लिया पानी पी लिया। हाँ लाओ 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 पियो। आबे में कोनो दिक्कत नहीं ना भेल? नहीं नहीं कोनो दिक्कत नहीं भेल। कहीं रास्ता पेरा खराब है बुझलियै, पानी बुनी के दिन है, एते एते कनी मनी पानी लग जाय है। पानी नीमन हवे। पानी त पानिए है यौ, पूरा मिथिलांचल में बुझियो एहन पानी कतौ नहीं मिलत। पियो ना पियो ना। नहीं नहीं पी लेबै, रखथिन, एत कष्ट नहीं काटे के छै। हां सुनू ना। हां कहियो ना। तो ज्यादा विलम्ब नहीं करो, बच्चा के बोलाबू। हां हां बोलो बोलो बोलो, वएह बात हमरो कहै वाला। ओ हां ठीक ठीक, हम बजे नहीं आबै छी। हां बजे नहीं आओ। बड़ नीक लोक छै लेकिन। हां हमरो बुझाय अब नीक नीक लोक है, कोनो बात नहीं। नीमन लड़की होय त हम कऽ लेबै, पूरा ई सब जमीन जथा सब अपने ने भऽ जेतै। हां ठीके है कि कऽ लेबै शादी बियाह, उमीरो भइए गेल। हां फेर हाथ मुंह में धऽ लेलक। ए हाथ हटा ना, अंगूठा चूस। फेर एहि बेर घटक तोरी इहो चलि बुझाइ है। केहने दुन बुझाइ है। बाबू तो बैठिए प्रणाम पहले करही ने। ए भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेलै। खुश रहू, बैठू बैठू बैठू। मैं देखली ने वो आँख मारे है। हाँ देख ले, शादी से पहले आँख मारे है, केना दुन कोरी है देखी ना तू। रे बहुत लड़की ना। हाँ। लड़का के देख को ना। हाँ। सुंदर देखलक ना तो वो ओन्ना करते ओन्ना करते देखी वा केना कोरी है बगलेट जका। अरे उ सब ओनाहिते आदत है, शादी बियाह के बाद सब ठीक भ जेतै बुझलियै। अच्छा, ई कहू बुच्ची नाम की भेल अहाँ के? हमर नाम छै अंदुली तुमाली। नाम भेलै अंगूरी बुझलियै। जोर से बाजी ना गे। हां त हां हम नहीं करबो बियाह, तू सब देख ले, हम जाइ छियो। अरे रुक ना। ना हम नहीं करबो, तू तोरा है केना दुन कोरी है त रुक ना। पूछी बुच्ची पापा के की नाम छी बाबू के? मंगला नाम छियै। आ खाना ला बनबा आबैया? हां सब कुछ क ले है, कोनो चीज के दिक्कत नहीं, जे कहबै से तुरंत बना दै है। हमरा दूरा पर जते कर कुटुम सब आबै है बुझियो सबके खाना खुआ के सबके विदागरी कर दे है। ओना करे है यो? देखियो बात ई है कि एकरा बचपने से आदत पड़ल, बुझलिए? अच्छा। हमर बेटी बुझियो बड़ लक्ष्मीनिया, दांतो ऊंच बुझाई है यो। दांत के बात कहै छियै? अरे दांत के बारे में मत पूछियो, बुझियो कि हमर बेटी लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। त ओना जहिया हमर बेटी भेलै कोख से निकललै ते बुझियो दांत छेबे छेलै कर। अरे तोरी के my, हम दांत लइए के निकललै, बुझलिए? लक्ष्मीनिया है, लक्ष्मीनिया। ना हम जाय छियो, तू अपन क लिए जो करे के होतो। रुक न, उठ नहीं पर देखै छी केना। हां देख ले, हम जाय छियो। उठो ता, उठवा ठहरो। खाना पीना बारे के पूछियो ना, सब कुछ कह देता। खाना में कथि कथि, खाना में कथि कथि बनवाबैया? भात बनवावे हम, दाल बनवावे हैं। हाथ हटा ना, हाथ तोड़ देबो, हाथ हटा। हां बजिए, पूछियो पूछियो केना दुन करी है, पूछियो ना। अच्छा सुन, आ गोइठा चिपरी पाता आबैया? हां बड़ नीक तो पाथा आबै है। आ चेरा चेरा आबैया? अरे भूत चूत चढ़ल है की? माय के माय ये मैं आया की धर जाओ, एहन कुछ मारे नहीं करै छी, लेकिन तब बेटा के केहन कमा लगा। अरे त अहाँ कहलिए चिपरी केना ठोकै त ठोके त देखा देलक चिपरी। साफे का बकनल जन्मा के धोइने छी। हम नहीं करबो बियाह दान, हम जाय छियो। चिपरी ठोके हम नहीं करबो बियाह, हम जाय छियो। अपन बेटी के राखू अब सम्हार के लल बकै। सुनो ना, शादी बियाह कल बियाह के बाद सुधर जेतै, ठीक भ जेतै। नहीं नहीं, ये जपाल हम अपना बेटा के कपार में के बांध। केहन केहन देखै छै लड़की बियाह के बाद सुधर जाय, ई कथी है से घर जेतै सुधर जेतै। शादी रिश्ता मंजूर क ले। देखियो देखियो, सुनो सुनो कहै छी, ई रिश्ता कदापि मंजूर नहीं है। सब कुछ कोनो लोग के धन संपत्ति नहीं होय छै। हमरा बेटा के जीवन भर के सौदा छियै। आँ हम आइ क के तक टीवी दौड़ के काल्हि खुना चलि जेबै, मर हरि जेबै, हमर बेटा जिंदगी भर बोझ के ढोतै। हम बाबू ओ तब देल गेलै त की हेतै? हमरा कोनो दोसर बियाह नहि हेतै। कर ना दोसर बियाह, कर ना। ढाली के ढाली रहि गेलै, बत्ती के बत्ती हे रहि गेल। एकरा कहली कते बेर तेरमा लड़का झटक चलि गेल छलै। हां कहले जेबै ठीक से मुड़ी फेर अंगुरी दे, अंगुरी हटले हाथ के। आई जना में की तोरा गेलो जना में ना बियाह होतो, रहिया कुमरे पड़ल रहिया। आ बाप माय के देख अभी अभी अंगुरी हटा ना, अभी मन तक तोरा एहन बेटी के बहन गर्दन काट के मारि दे ढाली मली के। केहन कपार में हमरा बथा गेल हे दे बिता बितल, केहन हमरा कपार में ढाली मांगली दऽ दे अंगूठा चूसे वाली से ने जाए। कते घटक आबे सब छेड़ के चल जाए है, तैयो ने कहलक उठ ले, उठ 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 जो घर घर। आई जना में क्या तोरा गेलो जना में ने बियाह तो जो जो घर। आप जल एकदम अफजल घर में हमरा पैदा लेलक, आफत के आफत पैदा लेलक। अब अहें सब बतैयो, एहन जब धिया पुता रहतै घर में त कहियो घटक होतै, कहियो रिश्ते होतै? एते सोच समझ के ओकरा समझेने बुझेने छलियै। जे देखियो अपन लक्षण कहियो नहीं छोड़े, अब रहते वैसे ही पड़ल, अब हम की करबै? निपेत रहते देहरी हमर।